लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी जानकी नवमी मंगलके 10 तारीख आर मंगल दिन पड़ैए जाहि दिन मंगल सोपायत ताहि दिन जानकी नवमी पड़ैए। देखियौ एक महीनाके जेठ छथिन रामचंद्र जी जानकी जीसँ, एक महीनाके जेठ छथिन जानकी जीसँ रामचंद्र जी। चैत रामनवमीके हुनकर जन्म होइ छनि आ बैसाख रामनवमीके बैसाख जानकी नवमीके हिनकर जन्म छनि। तऽ ई जानकी नवमी जे अइ से 10 तारीखके मंगल दिन पड़ैए। माता जानकी हरके सिरसँ लागिकऽ तखन तौलामे रहथिन, सबटा मुनिके खून सब जमा कऽ कऽ राक्षस सब गाड़ि देने रहनि। तऽ जखन रावण अत्याचार करऽ लगलखिन तऽ दीदी अदितिके सेहो रहनि वरदान, तऽ रामचन्द्र जन्म लेलखिन। तऽ आब जानकियो कोना जन्म लेथिन? जनकके राजमे कहींसँ वर्षा नहि होइत रहै, बहुत रौदी पड़ल रहै, बड्ड रौदी रहै। तऽ पण्डित सब अयलखिन तऽ पण्डित सब कहलखिन कि जे अहाँ सोनाके हर बनाउ, हर जोतऽ लए जाउ, तखन जाकऽ बारिश हेतै। विदेह राजा बड्ड धर्मात्मा रहथिन, जनक जे रहथिन से विदेह रहनि, हुनका देहके कोनो ठेकाना नहि रहनि, विदेह नामे रहथिन। आओर बड्ड विद्वान जनक जे रहथिन से बड्ड विद्वान, 2टा भाय रहनि हुनका, 2 भाय रहथिन जनक जी, बड्ड विद्वान रहथिन। की कहलखिन जे जाउ अहाँ हर जोति कऽ, हर जोतबै तखने बारिश हेतै। जनक राजा जे छथिन से सीतामढ़ीमे गेलखिन हँ, पुनौरा गाम पड़ै छनि। जनक राजाके राज जे छलनि हँ से गङ्गासँ एहि पार तक राज छलनि हँ, लेकिन अंग्रेज जखन अयलै तऽ खेहारि कऽ हुनका धऽ देलकनि आ भिट्ठा मोड़सँ जखन जहाँ अहाँके बॉर्डर अइ तहाँसँ इंडिया भऽ गेलै आओर उम्हरसँ नेपाल भऽ गेलै। नहि तऽ हुनका गङ्गासँ एहि पार तक लए छलनि हँ राज, हुनकर पटना तक राज छलनि हँ आओर जनक राजाके, लेकिन खेहारि देलखिन। तऽ ताहि दुआरे नेपाल एखनो छलऽ, देखै छी हिन्दू राष्ट्र विश्वमे कोनो नहि छलऽ, नेपाले हिन्दू राष्ट्र छलऽ। आब जनक जी गेलखिन हर जोतऽ सीतामढ़ीमे, जे नाम छनि हुनकर सीतामढ़ी पड़ल। कथी लए? तऽ सीताके हरके सिराउरसँ जन्म भेल छथिन, ताहि लऽ कऽ सीतामढ़ी नाम पड़ल छनि। सीतामढ़ीसँ पुनौरा गाम पड़ै छै। एखनो पुनौरा गाँवमे जहाँ माता जानकी जन्म लेलखिन जाहि खेतमे, तऽ पहिले खेत रहै, तकर बाद अपने आप कुण्ड बनि गेलै। माता जानकी स्वप्न देलखिन जे एहि कुण्डमे जे जे नहायत, लड़का लड़कीके विवाह नहि होइए से जे एहि कुण्डमे पुनौरामे नहायत ओकरा विवाह दान भऽ जेतै, साल नहि लगतै ओकरा विवाह भऽ जेतै। एखनो ओहिठमन जे जेबै तऽ कन कन पानि, हरियर कचोर पानि छै, कोन खेतसँ कुण्ड भऽ गेलै। आब पुनौरामे जा कऽ जनक जी हर जोतलखिन, तौलामे जखने एक एक बेर जोतलखिन, दोसर बेर जोतलखिन आओर तेसर बेर जोतऽ जाइत रहथिन, अढ़ाइ अढ़ाइ बेर छथिन चलेने, आओर तेसर बेर जोतऽ जाइलखिन, आधा चलेलखिन कि अन्दरसँ ठकसँ बजलै आओर ओ तौला जे रहै से फुटि गेलै। आओर बड्ड सुन्दर किशोरी रानी सीता माता किशोरी रानी से अवतरित लेलखिन, पूरा देहमे बालू लागल। जनक राजा जे छथिन से चटसँ हुनका गोदीमे लऽ लेलखिन आओर पण्डित सब जय जयकार करऽ लगलनि, फूल बरसाबऽ लगलनि, पण्डित सब जय जयकार करऽ लगलखिन आओर कहलखिन जनक राजाके पुत्री भेलनि, पुत्री भेलनि। तऽ ताहि दिनसँ हुनकर नाम पड़ि गेलनि हँ सीता, जे हरके सिराउरसँ तरसँ निकललखिन तऽ सीता, धरतीसँ निकललखिन तऽ सीता। जानकी जनक राजाके घरमे जन्म लेलखिन तऽ हुनकर जानकी सिया, सिया जे छथिन से हरके सिराउरसँ जन्म लेलखिन तऽ ओ सिया भऽ गेलखिन। जनक नन्दिनी जनकके पुत्री बनलखिन तऽ जनक नन्दिनी भऽ गेलखिन। जनक नन्दन किशोरी रानी किशोरी भेलखिन से मिथिलाके दुलारी भेलखिन। मिथिलाके राजा रहथिन जनक जी, मिथिलाके दुलारी रहथिन, ताहि लऽ कऽ हुनका मैथिली सेहो नाम पड़लनि हँ। मिथिलाके रानी रहथिन से रानी पड़लखिन। ओतेक नीक माता जानकी जन्म लेलखिन आओर तखन हुनकर जय जयकार भेलनि जनकपुरमे। सौँसे जे सुनयना माय जे छथिन से व्याकुल छथिन जानकीके लेल जे हमरा पुत्री जन्म लेलक। हुनका भायके सेहो 3टा पुत्री छनि, से पते अइ अपने सबके, माण्डवी, सुतकृति, उर्मिला, 3टा हुनको पुत्री छनि। एकटा माता जानकी भेलखिन, 4 बहिन ओ भेलखिन हँ आओर चारूके एके ठमन विवाह भेलनि हँ। अवधपुरमे हुनका चारूके विवाह भेलनि हँ। तऽ जानकी जीके जे जन्म छनि तऽ ओहि जन्म उत्सव अहाँ सब मनाउ नीकसँ, जेना बच्चाके मनबै छी तहिना माता किशोरीके, माता जानकीके, माता सीताके, मैथिलीके, वैदेहीके, वैदेही सेहो नाम छनि हुनकर, वैदेहीके ओहिना कऽ कऽ जन्मदिन मनाउ। हमरा सबके मिथिलाके रानी छथिन माता जानकी, हमर बहिन छथिन। हम मिथिलाके छी तऽ बहिने हमर भेलखिन ने, हमर बहिन छथिन। तऽ माता जानकीके नीकसँ उत्सवसँ मनाउ, हुनका चॉकलेटसँ, हुनका खीरसँ भोग लगाउ, पकवानसँ भोग लगाउ, हुनका नव नव वस्त्र दियौन। जनकपुरमे एतेक जानकी उत्सव मनैए जे छुट्टियो रहै छै। नेपालमे जानकी जीके जन्मदिन विदा रहै छै, से छुट्टियो रहै छै। तऽ रामके उत्सव मनेबै, जानकी माताके उत्सव नहि मनेबै? तऽ जानकी नवमी अइ से 10 तारीखके अहाँसभ नीकसँ मनाउ आ नीकसँ एकदमसँ। हमरा मिथिलाके माता जानकीके जन्म ओहि दिन भेल छनि। माता शक्ति स्वरूपा छथिन, हुनकर जन्म भेल छै, लक्ष्मी अवतार छथिन माता, तऽ हुनका जन्मके उत्सव तऽ जरूर मनाउ। तऽ ई अपने सबके जानकी नवमीके बारेमे बतेलहुँ हँ। आ ई जनकपुरमे, हमर नैहर जनकपुरमे अइ। जनकपुर ततेक धूमधामसँ माता जानकीके जन्म उत्सव मनैए जे हम अहाँके की बताउ। दियासँ, फूलसँ, मालासँ सुशोभित रहैए पूरा जनकपुर। जय जयकार बनी ओतेक चौगामामे जे छै, जे गाम सब पड़ै छै, ओहि सबमे जय जयकार होइ छै जानकी नवमीके। तऽ अहूँ सब मनाउ उत्सव, जानकी जीके उत्सव मनाउ आ नीकसँ मनाउ माता जानकीके उत्सव। तऽ एहि वीडियोमे इएह छलऽ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके, लाइक करऽके नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। जय मिथिला, जय माता जी।